पत्रकार सह आरटीआई एक्टिविस्ट अविनाश झा केस के लगातार हमरा सब प्राथमिकता पर उठा रहल छी और तमाम जे केस के विभिन्न एंगल भऽ सकै छै, अलग अलग प्रकार भऽ सकै छै, तकरा पर हमरा सब लगातार नजर बनेने छी, रिपोर्ट अपने सभक सोझाँ लऽ कऽ अबैत छी, चाहे ओ फर्जी हॉस्पिटल के ग्राउंड जीरो से रिपोर्ट होय या फेर दोसर दोसर कोनो एंगल जे छै, तमाम एंगल पर हमरा सब रिपोर्टिंग कऽ रहल छी, ओकरा तह तक जेबाक कोशिश कऽ रहल छी। लेकिन एकरासँ इतर जे छै से मंगल दिन 16 तारीखके एहि मामलामे एक बेर पुनः जे छै से परिजन द्वारा प्रदर्शन कयल गेलै। ई प्रदर्शनके जे अगुवाई कऽ रहल छलाह ओ त्रिलोक झा कऽ रहल छलाह। त्रिलोक झा जे मृतक पत्रकार अविनाश के जेठ भाय छथिन और हुनका अगुवाईमे जे स्वयं मुखाग्नि देने छथिन अपना छोट भायके और ओ उतरी पहिर कऽ जे छै से सड़क पर उतरि जाइत छथि। हमको नहीं मुआवजा चाहिए, नहीं रुपया चाहिए, नहीं नौकरी न्याय मिलना चाहिए। चाहिए, उचित न्याय मिलना चाहिए। उचित नहीं, गिरफ्तार पहले करो फिर आगे बात करेंगे। 72 घंटा के समय दिया, 75 76 घंटा हो गया, क्यों नहीं गिरफ्तार किया? जाके प्रशासन पदाधिकारी साहब पूछिए कि अब तक गिरफ्तार क्यों नहीं हुआ। जाके पूछिए पदाधिकारियों से जब तक गिरफ्तार क्यों नहीं हुआ। हमको समय दिया गया हुआ था, हम आए धरना पर बैठे, जाके पूछिए उन लोगों से जो ने हमको आश्वासन दिया पर क्यों रोक रहे हैं। गिरफ्तार हुआ 72 घंटा में गिरफ्तार। एकर मुख्य कारण रहैत छै कि अविनाश के हत्या के बाद, दाह संस्कार के बाद जखन परिजन एहिठाम सड़क जाम करैत छथिन एहिसँ 3 दिन पहिले, तखन ई प्रशासन के एकटा अल्टीमेटम देल जाइत छनि जे 72 घंटा के अंदर जे छै से जे नामजद दोषी छै या घटना में संलिप्त जे कोनो आदमी छै तकर गिरफ्तारी होय और ओहि गिरफ्तारी के बाद जे छै से समुचित जे न्याय छै अविनाश के से दियल जाय। प्रशासन दिससँ ई भरोसा जे छै से पीड़ित परिवार के भेटैत छनि, लेकिन तदुपरांत जे छै से 72 घंटा बीत गेला के बाद कोनो ठोस निर्णय पर पुलिस के नहि पहुंचला के कारण जे छै से उतरी पहिर कऽ त्रिलोक के सड़क पर उतरऽ पड़ैत छनि। बैठे हुए भाई के न्याय के लिए बैठे हुए हैं, हमको शौक नहीं है रोड पर बैठने का। बैठे हुए हैं तो गिरफ्तार क्यों नहीं, इसीलिए बैठे हुए हैं। बैठे हुए नर्सिंग होम, फर्जी नर्सिंग होम बंद नहीं हुआ, इसीलिए बैठे हुए हैं। बैठे हुए नामजद अपराधी को गिरफ्तार नहीं हुआ, इसलिए बैठे हुए हैं। बैठे हुए 72 घंटा का समय मिला, अभी तक कुछ नहीं, इसीलिए बैठे हुए हैं। क्यों बैठे हुए हैं? शौक लगा है बैठ के रसगुल्ला दही चूड़ा खाएंगे हम लोग, देखेगा फिर देखे हिलाइयो अंदर व्यवस्था जो अंधा बहरा बन चुका है प्रशासन को जाके पूछिए क्यों बैठे हुए हैं। लगभग 1 घंटा पूरा रोड जे छै से बेनीपट्टी के चौहदिस जाम रहैत छै और ओहि जाम के बाद जे छै से त्रिलोक अपन समर्थक के लऽ कऽ थाना के सामने धरना प्रदर्शन पर बैस जाइत छथि, जकरा बाद लगभग 4 घंटा तक ओहिठाम व्यापक संख्या में जे लोक सबके ओहिठाम जमावड़ा होइत छै और हालत जे छै से ओ नहि बिगड़ै तकरा लेल पुलिस ओहिठाम भारी संख्या में सेहो तैनात होइत हमरा सबके देखल गेल। कुल मिलाकऽ जे छै से पुलिस जे स्थिति छै तकरा तनावपूर्ण होइत देखलाके किछु कालके बाद जे छै से एक बेर पुनः पीड़ित परिवारसँ बातचीत करैत छै और जे घटना छै घटनामे समुचित जे छै से न्याय दिएबाक एक बेर पुनः बात करैत छै। जैसे जैसे त्रिलोक जी साक्ष्य आएगा वैसे वैसे गिरफ्तारी होगा। मैं ये कर सुनिए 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 या बोलने दीजिए। किशोर सर, मोहम्मदपुर कांड हुआ, 40 नामजद हुआ, तुरंत गिरफ्तार हो गया। यहाँ पे जितने फर्जी क्लिनिक है उस सबको उठाइए ना, मैं नाम देता हूँ। डॉक्टर संतोष ने इसको धमकी दिया था, उसका मैं स्क्रीन शॉट दे रहा हूँ। राम उद्गार ने इसको धमकी दिया था, मैं ये दे रहा हूँ। राम उद्गार को उड़ा दे। सब गिरफ्तार कर लीजिए, फिर जांच कीजिए। ए, मनोज भैया, मनोज भैया। मुझे कुछ साक्ष्य जुटाने दीजिए, उसके बाद हम सब चीज करेंगे। हम बोल विश्वास करते हैं कि नहीं मिलेगा? एक चीज बताइए, विश्वास करते हैं कि नहीं? विश्वास है सर, इसी विश्वास का नहीं है। उम्मीद कर रहे हैं। एक बात कहिए एक चीज राज बताइए, किशोर साहब, एक चीज अगर बताइए। विश्वास नहीं रहता तो आपको कंधा में कंधा मिला के बेटा आपको साथ में देने का काम किया है। कभी भी आपके आश्वासन से हम लोग दूसरा बात नहीं, आप लोग जो बोले उसमें हम मिला नहीं। पुलिस उस समय से बैठा हुआ, आप बता दीजिए, आप भी देखे हैं, सबको अभी तक नहीं हुआ आप लोग भी देखे है, हैं। सब किल्ली खोल खोल के एक किल्ली मिनट, चला रहा विकास जी, है। आप देखे हैं उस दिन से 2 घंटा भी सही से मैंने हम लोग नहीं सोए हैं, ये समझ रहे हैं ना। जहाँ तक कार्रवाई हुआ कार्रवाई किए भी, और आगे हम साक्ष्य के अनुसार कार्रवाई करेंगे, ये मैं कर रहा हूँ। होने के लिए जाहिर रही थी कि इस बीच में आप हम लोग अपना काम कर रहे हैं, हम लोग को भी करने दीजिए, करने का मौका दीजिए ताकि और हम मैं- लोग आगे का अनुसंधान और पूर्ण कर सकें। अभी अनुसंधान इसका क्लोज नहीं हुआ है कि वही 6 गिरफ्तार होकर के, जैसे अनुसंधान जो उसका साक्ष्य मिला 6 आदमी की गिरफ्तारी हो चुकी है अब तक। और इसके आगे का जो अनुसंधान खुला हुआ है उस बिंदु पर जांच जारी है। क्या हम इस भरोसे के साथ, हम क्या इस भरोसे के साथ कह सकते हैं कि मेरा बेनीपट्टी प्रशासन जो इसका ओरिजिनल माफिया है, इसको गिरफ्तार कर लेगा? निश्चित, निश्चित चलिए, होगा, होगा, होगा। सुनिए सुनिए, ये वचन देता हूँ, सुनिए, ए, अरविंद बाबू, ए, त्रिलोकी, सुनिए ना, वचन देता हूँ, कोई भी माफिया अगर उसमें जो भी संलिप्त होगा नहीं बचेगा, मैं ये कह रहा हूँ। अरविंद बाबू भी लेकिन बोले थे, लेकिन लोग हम सूरज का शपथ खा के कहते हैं, हम चुपचाप पूरा बेनीपट्टी जाम है। बाधा नहीं, आप लोग का सहयोग होना चाहिए, जो सहयोग किए, कहाँ लगता सुनिए है? सुनिए ठीक तुम लोग, है, हाँ सर, सहयोग बताइए। किए, हम तो बोल रहा हूँ, हम तो काम करने का मौका दीजिए। आज बताइए डिस्टर्ब है, हम लोग भी काम में लगे हुए थे, डिस्टर्ब। अगर सर आपको मौका दे देंगे तो हमको आप संतुष्ट नहीं न करिएगा? क्यों नहीं संतुष्ट करेंगे? क्या विश्वास नहीं है? एकदम गिरफ्तार कर दीजिएगा ना? विश्वास नहीं है, बताइए, आप बताइए। कितना हम बोले ना, टाइम, कितना टाइम, सर? साक्ष्यानुसार हम मैं गिरफ्तारी करूंगा, जैसे जैसे साक्ष्य बचेगा नहीं ना वैसे सर इसमें से कोई? कोई नहीं बचेगा, जो आएगा जाएगा, ये बात भैया, जान ले, टाइम, कोई नहीं टाइम। बचेगा, ये बात टाइम जान ले, लो कोई लिया। नहीं बचेगा, घटना के जड़ तक हम लोग जाएंगे। जड़ तक जाएंगे। आप ये मत सोचिए कि 6 गिरफ्तार हो गया और पुलिस बैठ गई, वो नहीं होने वाला है। अपने सब जनैत छी कि 9 तारीख का पत्रकार सह आरटीआई एक्टिविस्ट अविनाश के राति लगभग 10 बजे के आसपास जे छै से हुनका फोन पर बजायल जाइत छनि और अनुराग हेल्थ सेंटर जे छै जकरा काल्हिए खनी रातिमे अवैध घोषित कयल गेलै, फर्जी घोषित कयल गेलै, तकरे नर्स जे छै से पूर्णकला देवी अंतिम बातचीत जे छै से पूर्णकला देवीसँ हुनकर होइत छनि और उएह ठामसँ जे छै से एहि घटनाके शुरुआत होइ छै। एहिसँ पूर्व अगर अपने लोकनिके जेना ई पता हैत, हमहूँ सब लगभग प्रायः हर रिपोर्टमे ई बात कहै छी जे 7 तारीखके अविनाश एकटा पोस्ट दै छथिन, जाहि पोस्टमे जे छै से ओ लिखैत छथि जे 15 तारीखके बाद खेला होबे। तऽ खेला होबे की प्रकरण छलै तकरा हमरा सब जे छै से अपने लोकनिके बता देलहुँ जे ओ कोन कोन 9टा अस्पताल छलै जकरा बंद करायल गेलै। ताहिके बाद काल्हि खनी अनुराग और अनन्याके से जे छै सिविल सर्जन बंद करबाक और 50,000 जुर्मानाके सेहो आदेश दऽ देलखिन। तकरा बाद आइ जे छै से बेनीपट्टी के जे अहाँके ICMO छथि हुनकासँ हमरा बातचीत भेल छल और हुनका बातचीत हमरा दुनू गोटाके जे भेल ताहिमे हुनकासँ हम ई जवाब मंगलियनि कि जे 5टा जे हॉस्पिटल छै, माफ करब, जे नर्सिंग होम के दावा कयल जाइत छै तकर जे रिपोर्ट अहाँके मधुबनीसँ भेटल गेलै, भेजल गेल अछि, तकरा एखन तक अहाँ सब किया नहि ओके कऽ कऽ पठेलियै? तऽ ओ अपन जवाबमे हमरा कहलथि जे एहिठामसँ जाँच जे छै से हमरा सब कऽ कऽ जे हमरा सब तक आयल से हमसब एहिठामसँ जिलाके मेल कऽ देने छियनि। आब ई जिलाके काज छनि जे ओहिठामसँ की केना होइत छै। लगातार जे छै से ICMO S N Jha हमरा सम्पर्कमे छथि आओर जे कोनो फर्जी एहन तरहक चीज निकलि कऽ अतै तकरा पर कार्रवाई करायल जेतै। एकरा बीच जे छै से एहि बीचमे किछु गिरफ्तारी भेलै जे पूर्णकला देवी सहित आओर अलग अलग जे छै से 5 गोटाके अर्थात 6 गोटाके पुलिस द्वारा हिरासतमे लेल गेल छै। गहन पूछताछ करबाक बाद जे छै से पुलिस कहि रहल छै। हालाँकि एहि बीचमे प्रेम प्रसंग जे छै से एकटा मामला एकटा उधवा जेना उठलै और जाहि मामला पर कतौ ने कतौ जे छै से पुलिसके लेल ओ गलाके हड्डी भऽ गेलै। कारण एहि दुआरे जे ई बयान सीधे सीधे दऽ देनाइ कि एहिमे लव ट्रायंगल देखा रहल छै या कतौ ने कतौ प्रेम प्रसंग देखाइत छै और ओहोमे बात जँ एसपी के कोट कऽ कऽ कहि देल गेलै किछु पत्रकारके द्वारा एकटा पोर्टलके द्वारा, तऽ ओ जे छै से कने मामलाके आओर संवेदनशील बना देलकै। कारण एहि दुआरे जे एसपी के दिससँ एहन कोनो आधिकारिक बयान के दावा नहि कयल गेल छलै और उएहमे जहन डीएसपी के प्रेस कॉन्फ्रेंसमे संवाददाता सम्मेलनमे एहि बातके जिक्र कयल गेलै तऽ कतौ ने कतौ ओ अपन बयानके जे छै से बचाव ओहि तरहे करैत देखेला जे ई पुलिस प्रशासनके जे किरकिरी भऽ रहल छै ओ निश्चित तौर पर जे छै से कतौसँ उचित नहि छलैए और एहन तरहक बयान नहि अयबाक चाही छलै। अगर पुलिसके ई लगैत छै जे ई लव अफेयर्स भऽ सकै छै, लव लव ट्रायंगल भऽ सकै छै, ई प्रेम प्रसंग भऽ सकै छै, तऽ पुलिसके पुख्ता जे छै से रूपसँ एहि चीजके लऽ कऽ बाहर अयबाक चाही। ओकर अनुसंधान कोन हिसाबसँ गेल छलै ओहि तमाम तरहक चीजके जे छै से लऽ कऽ अयबाक चाही। कारण एहि दुआरे जे देशके तमाम मीडिया एहि खबरिके लिख रहल छै और हमहूँ सब बड़ा प्रखरतासँ जे छै से एहि घटनाके कऽ रहल छी। बहुत फोन्स जे छै से हमरा सब तक आबि रहल अइ, बहुत कॉल्स आबि रहल अइ, अप्रिसिएशन भेट रहल अइ। बहुत गोटा जे छै से इहो कहि रहल छथि कि एहि घटनाके अगर अहाँ एहि तरहे उठा रहल छियै तऽ अहाँके अपनो लेल जे छै से कतहु ने कतहु सुरक्षा चाही और बहुत बढ़िआँ अहाँ सब काज कऽ रहल छी, लेकिन सुरक्षित रहि कऽ जे छै से काज करू। कारण सीधे सीधे माफियासँ अगर अहाँ लड़बै तऽ कतहु ने कतहु जे छै से अहूँ सब पर एहन तरहक बात भऽ सकैत अछि। तऽ जे शुभचिंतक छथि ताहिमे ओहनो बहुत गोटा छथि जे ललित जी अहाँके टीम बहुत बढ़िआँ काज कऽ रहल अइ, अहाँ सब बहुत सुन्दर काज कऽ रहल छी, लेकिन एकरा संग संग जे छै अपनो सुरक्षाके ध्यानमे रखैत अहाँ सबके काज करबाक चाही। तऽ ओ तमाम तरहक चीज छै। हालाँकि जखन केओ एक गोटा शहादत देलकै तऽ ई हमरा सभक कर्तव्य बनैत अछि, हमरा सभक नैतिक जिम्मेदारी बनैत अछि जे ओहि चीजके हमरा सब लऽ कऽ आबी आओर एहन तरहक तमाम तरहक जे गोरख धन्धा चलि रहल छै आओर खास कऽ एहिपर जिला प्रशासनके जे छै से काज करऽ पड़तै, एहिपर स्वास्थ्य विभागके काज करऽ पड़तै, स्वास्थ्य महकमाके काज करऽ पड़तै। कारण एहि दुआरे जँ जिला प्रशासन ई कहि दै जे हमरा नहि बुझल अइ तऽ ई सम्भव नहि छै, ई सरासर झूठ छै। कारण एहि दुआरे जे जे लाइसेंसिंग हेतै या फेर जे कोनो चीज हेतै ओ जिला प्रशासनेके अन्तर्गत हेतै, चाहे जाहि डिपार्टमेंटसँ जाहि विभागसँ सम्बन्धित ओ चीज रहै। स्वास्थ्य विभाग अगर सीधे कहतै जे हमरा नहि बुझल अइ तऽ ई सरासर जे छै से गलत बात छै। कारण एहि दुआरे जे बिना स्वास्थ्य विभागमे संलिप्ततासँ जे छै से ओहिठामसँ कोनो सर्टिफिकेशन नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे कुल मिलाकऽ ई सभक जे छै से सामूहिक कर्तव्य, सामूहिक जिम्मेदारी बनैत छै जे एहि घटनाके पूर्ण रूपसँ जे छै से उद्भेदन कयल जाय आओर निश्चित तौर पर जे मधुबनी पुलिस प्रशासन पर जे छै से एकटा सवालिया निशान कतहु ने कतहु बेर बेर लागि रहल छै पछिला किछु दिनसँ, तऽ ओहि पुलिस प्रशासनके जे छै से बड़ा एक्टिवली जे छै से एहि घटनाके ओकर उद्भेदन करऽ पड़तै। आओर अगर ई घटनाके उद्भेदन करैमे अगर मधुबनी पुलिस अगर सक्षम नहि होइ छै तऽ कुल मिलाकऽ जे छै से पछिला एक सालसँ जे एहिठुनका पुलिसके जे फजीहत भऽ रहल छै ओ कतहु ने कतहु जे छै से एहिना होइत रहतै। लगातार एहि घटनाके जे छै से हमरा सब अपडेट अपने लोकनि तक पहुँचाइए रहल छी आओर जे कोनो एंगल हमरा सबके जे छै से भेटत तऽ ओ निश्चित तौर पर जे छै से अपने लोकनिक सोझा हमसब लऽ कऽ आयब आओर विभिन्न जे छै से घटनासँ जुड़ल जे बातचीत छै ओ अपने लोकनिक सोझा राखब। तऽ फेर कोनो अगिला एंगल पर हमरा सब चर्चा करै छी, ता धरिके लेल अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। आओर जे जस्टिस फॉर अविनाश छै ओहि जस्टिस फॉर अविनाशमे अपने लोकनि निश्चित तौर पर जे छै से सब गोटा सहभागी होइ आओर एकटा जे जान गेलैए तऽ ओहि जानके जे छै से कीमत कमसँ कम एतेक हेबाक चाही जे गोरख धन्धा जे चलि रहल छै तकरा पर चोट होइ, तकरा पर कुठाराघात होइ। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।